उनका श्रीमती श्री राजकुमारी देवी के भी साथ साथ विशिष्ट अतिथि के भी आसन ग्रहण कर देने के लिए हम अनुरोध करै छी और जोरदार ताली से हम उनका आसन ग्रहण कर देने के लिए अनुरोध करै छी। धन्यवाद। ओहिना धन्यवाद। ओहिना आसन ग्रहण के क्रम में हमरा सबके निमंत्रणा पूर्व संविधान सभा सदस्य शिव पूजन राय, पूर्व मनोनीत संविधान सभा सदस्य शंभू पासवान के हमरा सबके निमंत्रण गेल है। विशेष कारणवश वहाँ सबके आवे में थोड़ा विलम्ब है, उनका सबके आसन ग्रहण के यथास्थान रहबे करत और आसन ग्रहण के क्रम में आसन ग्रहण के क्रम में अतिथि के रूप में विराजमान हमरा सबके समारोह में गोरैता नगर पालिका के उप मेयर श्री अंजना कुशवाहा जी के अतिथि के आसन ग्रहण कर देने के लिए हम अनुरोध करै छी। एहिना आसन ग्रहण के क्रम में हमरा सबके यही गोरैता नगर पालिका वार्ड नंबर 1 से लेके वार्ड नंबर 1 से लेके 12 तक के हमरा सबके वाडा कार्यालय के निर्वाचित प्रतिनिधि सबके क्रमशः हम यहाँ से नाम वाचन करै छी। प्राप्त सूचना अनुसार अभी जे वार्डाध्यक्ष सब अभी तक यहाँ के उपस्थिति में वार्ड नंबर 2 के आयल छथि, उनका भोला महतो वार्ड नंबर 2 के वार्डाध्यक्ष जी के हम आसन ग्रहण कर देवे के लिए अनुरोध करै छी। और आसन ग्रहण जेना हेतन उनका सबके यथास्थान में हम सब आसन ग्रहण कराएम। ओकरा बाद आसन ग्रहण के क्रम में हमरा सबके पूर्व सहकारी प्रमुख नेपाल सरकार के तरफ से विगत 38 वर्ष सहकारी क्षेत्र में सेवा देल हमरा सबके पड़ोसी गांव के पूर्व सहकारी अधिकृत श्री महेंद्र राउत जी के मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए आसन ग्रहण के क्रम में हमरा सबके यही गोरैता नगर पालिका अंतर्गत शिक्षा विभाग के प्रमुख श्री प्रमोद कुमार यादव जी के अतिथि के आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करे चाहे छी। और ताली में कम न कर यदि अपने कम से कम ताली बजाए स्वागत कर जाओ। ओहिना यही राज जगन्नाथ राजकुमारी प्रावि के प्र श्री कृष्ण राय जी के अतिथि के आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। जोरदार ताली से स्वागत कर जाए। आसन ग्रहण के क्रम अगाड़ी बढ़ावे के क्रम में हमरा सबके जागादाता के परिवार पूर्ण रूप से हमारा सबके माझ में उपस्थित है। क्रमशः जगादाता पारिवारिक विवरण अनुसार सुशील कुमार शाह उनका जगादाता के परिवार से उनका भी आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। सुशील कुमार ओहिना श्याम बाबू शाह जगादाता के पारिवारिक विवरण अंतर्गत है, उनका भी जोरदार ताली देल जाओ। ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। वैसे ही राम बाबू शाह उनका भी आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। आसन ग्रहण कार्यक्रम में यही गुरैता नगर पालिका पूर्व जे हमरा सबके रहुआ गाविस है, वही गाविस के पूर्व गाविस अध्यक्ष एवं वरिष्ठ समाज सेवी श्री राम प्रवेश शाह जी के भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना अतिथि के आसन ग्रहण कर देवे के लिए यहाँ के वरिष्ठ समाज सेवी श्री रामलाला पांडे जी के भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना यहाँ के वरिष्ठ समाज व्यक्तित्व श्री श्याम पांडे जी के भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए ताली में अपने से जोरदार ताली देल जाए, खुशी के बात है। ओहिना वरिष्ठ समाज सेवी एवं पूर्व सहकारी संस्था के अध्यक्ष श्री अमरजीत राउत जी के भी मंच पर ताली से स्वागत कर अनुरोध करै छी। ओहिना आसन ग्रहण के क्रम में उपेंद्र राउत पूर्व सेवानिवृत्त कर्मचारी पशु विभाग के रहलन है, उनका भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना अतिथि के रूप में विनय झा समाज सेवी विनय झा के भी हम मंच पर आके आसन ग्रहण कर देवे ताली से स्वागत कर। ओहिना वरिष्ठ समाज सेवी श्री ब्रज किशोर झा जी के भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ताली। पुनः जगदत्ता के घरी परिवार के आसन ग्रहण के क्रम में संजय गुप्ता ब्रतवा उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। जोरदार ताली से स्वागत कर। ओहिना जगदत्ता के पारिवारिक अंतर्गत शशिकला कुमारी के आसन ग्रहण कर देवे स्वागत करै छी। ओहिना सीमा गुप्ता के भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना पिंकी गुप्ता के भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना अतिथि के आसन ग्रहण के क्रम में हमरा सबके विद्यालय प्रतिनिधि उमेश राय यादव उच्च मावी बरथवा उनका भी अतिथि के मंच पर आसन ग्रहण कर देवे स्वागत करै छी। पुनः आसन ग्रहण के क्रम में पूर्व गाविस के रहुआ के व्यक्तित्व के हम जोड़ेला चाह रहल छी। ओहिना अशोक चौधरी उनका भी आसन ग्रहण कर देवे के हम अनुरोध करै छी। ताली में कमजोर न कयल जाए। शिवदेव हजारी उनका भी अनुरोध करै छी। शिव सुखदेव हजारी गाविस के युवा यही पूर्व गाविस के युवा श्री राम बाबू राव जी के भी मंच पर अनुरोध करै छी। आसन ग्रहण के क्रम निरंतरता के क्रम में श्री लालधारी महतो जी के भी मंच जोरदार ताली से स्वागत कर हम अनुरोध करै छी। ओहिना आसन ग्रहण के क्रम में जहुरी फकीर शाह उनका भी मंच पर आके आसन ग्रहण जोरदार ताली से स्वागत कर जाओ। के क्रम में राज किशोर महतो सामाजिक व्यक्तित्व उनका भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम जोरदार ताली से स्वागत कर जाओ। ओहिना वीरेंद्र पासवान वडा सदस्य गुरैता नगर पालिका 4 अंतर्गत के वीरेंद्र पासवान उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करेंगे। खैरुन निशा वडा सदस्य उनका भी मंच पर आके हम आसन ग्रहण कर देवे के लिए अनुरोध करै छी। आसन ग्रहण के क्रम में रहुआ के श्री नरेश राउत जी के भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। आसन ग्रहण के क्रम में प्रभा देवी पासवान महिला नेत्री वार्ड सदस्य उनका भी आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। आसन ग्रहण के क्रम में वरिष्ठ समाज सेवी राजेश ठाकुर उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। आसन ग्रहण के क्रम में राजा राम शाह जो वडा प्रत्याशी रहलन है उनका भी मंच पर आके हम आसन ग्रहण कर देवे के लिए ताली बजाओ ताली। वही क्रम में राम छबीला राउत वरिष्ठ समाज सेवी के लिए उनका भी मंच पर आसन ग्रहण ताली बजाओ जोरदार ताली। आसन ग्रहण के क्रम में अतिथि के रूप में संजय गुप्ता उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए ताली से स्वागत कर जाओ ताली से। ओकरा बाद संजय गुप्ता जी कहाँ छी? संजय गुप्ता ब्रतवा ब्रतवा के जे हमरा सबके एहि कार्यक्रम में सौभाग्य से सम्मिलित भेल है उनका भी आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। उपेंद्र महतो वाडा सचिव उपेंद्र महतो जी के सचिव उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए अनुरोध करै छी। ओहिना लखन हजारी उनका भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। जोरदार ताली। आसन ग्रहण के क्रम में यहाँ यही 4 नंबर वार्ड कार्यालय में रोहुआ में संचालित श्री जन जागरण स्वावलंबन बचत तथा ऋण सहकारी संस्था के अध्यक्ष श्री सत्यनारायण ठाकुर जी के भी जोरदार ताली से स्वागत कर जाओ हम अनुरोध करै छी। सत्यनारायण ठाकुर जी। आसन ग्रहण के क्रम में श्री राम वृक्ष महतो स्वास्थ्य चौकी इंचार्ज ताली से आप स्वागत कर जाओ पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना समाज सेवी श्री नागेंद्र राउत जी के भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ताली से स्वागत कर जाओ। आसन ग्रहण के क्रम में श्री गुलाब नारायण झा उनका भी मंच पर आके आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओकरा बाद आसन ग्रहण के क्रम में अथवा एफएम के पत्रकार उनका भी आसन ग्रहण कर देवे के लिए हम ताली दियो ताली। आसन ग्रहण के कार्यक्रम हमरा सबके जारी रहत। जे हमरा सबके अतिथि है उनका भी आवे के क्रम जारी है। ओहिना अतिथि के आसन ग्रहण क्रम में शिक्षा प्रेमी प्राविधिक सहायक श्री नीरज खड़का उनका भी आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। और उपस्थित संपूर्ण हमरा सबके आसन ग्रहण के क्रम में विद्यालय के प्रतिनिधि श्री वीरेंद्र राम कैलाश यादव प्रावी रोहुआ के प्र 9 के उनका भी जोरदार ताली साथ आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। ओहिना वीरेंद्र पासवान जी के भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। और एक कार्यक्रम में उपस्थित संपूर्ण जन समुदाय, विद्यालय भाई बहिनी, अभिभावक वर्ग, उपस्थित बहिनी सबके यथा स्थान में आसन ग्रहण कर देवे के लिए हम अनुरोध करै छी। जोरदार ताली से साथ यथा स्थान में आसन ग्रहण कर देवे के लेल हम अनुरोध करै छी। पुनः आसन ग्रहण के क्रम में कुंती देवी राउत के भी मंच पर आसन ग्रहण कर देवे के लेल हम अनुरोध करै छी। यही कार्यक्रम के अगाड़ी बढ़ावे के क्रम में हमरा सबके राष्ट्र और राष्ट्रीय प्रति के उच्च सम्मान के साथ हम सब अब राष्ट्रीय गान में शरीक हुए। सब उपस्थित जन समुदाय, उपस्थित अतिथि, विशिष्ट अतिथि से आग्रह है कि राष्ट्र और राष्ट्रीय के उच्च सम्मान प्रतीक सब आदमी खड़ा होकर राष्ट्रीय गान में शरीक होए के लागि हम अनुरोध करै छी और प्राविधिक साथी से राष्ट्रीय गान बजा देवे के लिए हम अनुरोध करै छी। खड़ा हो जाएगा। सबके राष्ट्रीय गान में हम सब उच्च सम्मान प्रति अपना राष्ट्र प्रति वफादार सहित राष्ट्रीय गान में शरीक हम सब पहली आई 8 मार्च 2022 अंतर्राष्ट्रीय नारी दिवस भी है। के लिए यही रूप में मनावे वाला नारी दिवस भी हमरा सबके आए प्रमुख कार्यक्रम के एगो प्रसंग भी रहत। हमरा सबके सब आदमी के साथ नारी प्रति के पूर्वाग्रह तोड़े के, समानता के आवाज उठावे के लागी आग्रह के साथ अपने के gender equality today for a sustainable tomorrow भने मूल नारा के साथ सन 2022 के दिवस के उपस्थित संपूर्ण नारी समेत प्रेमपूर्वक, सद्भावपूर्वक और शांतिपूर्वक शुभकामना व्यक्त करेला चाहे छी और सत सम्मान जोरदार ताली के साथ हम सब नारी के अग्रसरता के हम सब प्रतीक हमरा सबके आए के कार्यक्रम भी रहत। ओहिना हम सब कार्यक्रम अगाड़ी बढ़ावे के क्रम में यही हमरा सबके पुनः प्राप्त जानकारी अनुसार एहि विद्यालय के निमंत्रणा स्वीकार करे एक कार्यक्रम में उपस्थित हरि नारायण यादव प्रावी सिमरा के प्रआयोजक उनका भी आसन ग्रहण कर देवे के लागि हम अनुरोध करम। आले से स्वागत करू। पुनः कार्यक्रम अगाड़ी बढ़ावे के क्रम में हमरा सबके यही कार्यक्रम के स्वागत मंतव्य कर देवे के लागि हमरा सबके यही जगन्नाथ राजकुमारी प्रावी विद्यालय के 1 से लेकर 12 तक जते आयल छी और आदर्श जी